मम्मी से थोड़ा बतिया लेते हैं। हाँ हाँ, अरे बाप रे। हेलो, हाँ हाँ, हम ठीक है। लेमान लेमान उभरे गया है। हाँ, दाल भात आ मुर्गा के तरकारी खाए हैं। हाँ, ये खूब मानता है कि हाँ, तारियों पिलाता है चोरा के रात में, पान पुड़िया सेहो ला के देता है। सब कुछ तो ठीक है, लेकिन उसकी माँ जो है ना, कि बुढ़िया बहुत खड़ूसनी है, लेकिन बहुत खड़ूसनी है। जब भी हमको देखेगी तो भनर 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 करती रहती है। एक दिन देखते हैं, देखते हैं, खूब अच्छा से बजा देंगे। हाँ ना ना, आप दिल्ली हम क्या करेंगे आके? अच्छा, घूमने फिरने के लिए। ना, ये तो हम गोदना गोदने नहीं जाते हैं। हाँ ना ना, आएंगे आएंगे, घूमने आएंगे। आप गोदना उदना हम नहीं गोदते हैं, खूब घर में खाते हैं, सुतल रहते हैं। हाँ, आराम है, आराम है। खाते हैं ना तो थालिए में हाथ धो देते हैं। हाँ, घर का काम हम किसी के बाप का नौकर है कि हम काम करेंगे? लव मेरे शादी करके आए हैं, बुढ़िया करती है सब कुछ। हाँ, हमको आराम है, आराम है। ठीक है, रखते हैं। क्या है, मन नहीं लगता है तो तुमको फोन लगा देते हैं मम्मी। ठीक है, रखते हैं, नमस्कार। मन नहीं लगता है, जाते हैं कहीं से घूम के आते हैं। मन हो रहा है बड़का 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 सिंघाड़ा खाने का। जाते हैं 10-12 गो सिंघाड़ा खाएंगे, अपने देह में तंदुरुस्ती आ जाएगा। आएंगे अच्छा से चित्ते घर में सो जाएंगे। अभी घर में कोनो नहीं है। कहाँ से केहन लड़कीके भगा कऽ लऽ आनलकै मरकिया। ने घरमे रहै छै, ने ढङ्गसँ रहै छै, ने खाना बनबै छै। हम खेनाइ बना कऽ दै छियै, आबै छै भरि साँझ खा लै छै। एगो कतबो जे हलो बौआइ दै रामचंद्रा छै, के दिल्ली पर इज्जत दिल्ली प्रतिष्ठाके पंजाब से कोनो एकदम एथनो ठिकाने पाउडर नहि। रिबन चोटी लगा के। हाँ मत पूछो भैया, मत पूछो बाबू हो बाबू हो, नाइटिंग पहनने हका, नाइटिंग नाइटिंग। अच्छा। आ पेट में बउओ है का बाबू क्रिया कहै छियै बाबू माय गे माय। आब की कहै छ बोल। चाची गोर लगै छियै। सुनै छियौ रामचंद्रा कनिया लेके एलो दिल्ली से? एलै हँ भगा कऽ अनलकै हँ एगो बाइजीके। ने घरमे रहै छै, ने भानस भात करै छै। सबटा कऽ धऽ कऽ दै छियै, अबै छै आँधी साँधी खाइ छै आ फ्लाइट भऽ कऽ सुति सुनै रहै छियौ पेट में बच्चो है? हँ, बच्चो छै। कखनो नीकसँ नहि रहै छै। की छै धोछीके जनमलकै की जाने गेलियै, कोन मनुख छै नहि छै रे। एलै ठीक है, भगा कऽ लऽ आनलकै हमरा। हम की खले कहलियो, चौक पर के सिंघाड़ा लिट्टी समोसा खाइ छलै है हो। हाँ, हमहूँ देखलियो चौक पर ना बड़का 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 समोसा खाइ रे छल। बाप रे बाप, छोटका नहि सब बड़का। इज्जत प्रतिष्ठा बुरा हाँ, ओहि पर की आब सिंघारो चाही। अनलकै बड़ बढ़िआँ, हम राखि लेलियै। हाँ। तब जेना हम तू तोरा घरके माय बहिन बहु रहै छै तेना रहतै ने रे। साड़ी पहिरतै, कपड़ा पहिरतै, ढङ्गसँ रहतै बेटी पुतहु जकाँ। हाँ। किछो न, उएह सूट सलवार पहिरै छै बाइ बाबू हो बाबू। आ खा लेतौ आ चुपते फ्लाइट भऽ कऽ सुततौ। नाक कटवा देलकै रामचंद्रा के, नाक कटवाइए के छोड़तै आब। ना नहीं, अगर नहीं ठीक रहतो तो पानी भात बांट देतो गांव समाज के आदमी। हम की करबै जानो रामचंद्रा केहन औरत के भगा कऽ लऽ अनलक, की लऽ अनलक, नहि लऽ अनलक। हमरा तऽ किछु नहि फुरैए। समाजमे कोन मुँह उठा कऽ हम बाजब? कोन बाइजीके उठा कऽ भाय कटनीके लऽ अनलक कहाँसँ की जाने गेलियै, कोन जाति छै नहि छै, नट छै कि नटिनिया छै कि उर्रा। बाप रे, हमरा कहै छलै रामचंद्रा जे अथी है का ई कथी नाम भूल जा, छोड़ू, बतबै याद कर, याद पारे दे हमरा, ए राजपूत के बचिया। नहि रे बाबू रे, नहि रे, राजपूत नहि छौ रे। राजपूत रहै तऽ राजपूत भुइहार कोनो ओहन होइ छै? हे, चौक पर सुनै जाकऽ छियै गोदना सिंघाड़ा वाली लिट्टी गोदना खेतै। गोदैत रहै है। बाप, गोदनिया कहाँ गेलै? बाप रे बाप, ए सब झूठ बोले है, सब झूठ बोले हा का सब सब बाप को बाप गोदना हम अपने से गोद देती रहे प्रतिष्ठा पानि में धऽ देलकै। सब से तब वह कहे जे गोदना गोदनी आइ अबै छै छौड़ा तऽ हम फैसला करबै ओकरा अच्छा, अच्छा, से। आइ ठीक है। अबै छै तऽ ठीक है हम हम तो की करू माथ कपार पर हम किछो तो है हम तो काकी कही देलियो हो समझा देलियो भाई अब कटनी हाँ। हमरा सात पुस्त के धऽ देलक हाँ, पानि में, बोल के नर्क चल। में। हम की हाँ, करब अब रे जानिए बाबा? अपन तू अब जानिए हम केहन अभागल लड़की के उठा के लो अनकल बाई जी के चारू तरफ के लोग थूक थूक के ने आई छौड़ा के देह पर कोई नहीं खखाइरो के फेंके छै छौड़ा के ने चारि जूता मारतै जे कोन बाई जी के उठा के लो अनले सबके इज्जत प्रतिष्ठा बुरा देलक हमरा प्रणाम दीदी गोर लगै जुड़ छियै रहू बैठू आइयो जी कथी करै छियै ये की कहू ये छौड़ा कमदन छौड़ी के भगा के लोन के ओकरा बाप रे पेट में हम तऽ जाइ छलियै ने दरभंगा से एलियै तऽ चौक पर ने मारे भीड़ लगैले की करिए आ की कहे कि रामचंद्र ने एगो लड़की के भगा के लिए अब नट है कि नटीन के बेटी है से बाप रे भरल पेट बच्चा देखल की करबै अरे आ पगड़ी से समोसा लिट्टी गप गप खा बतैयो तऽ इज्जत प्रतिष्ठा रहलै तऽ अहाँ कोना जेना लैली है तऽ तेना साड़ी उड़ी देतियै रह पेन्हबे ला। नहि पहिरै छै साड़ी नहि पहिरै छै रामचंद्रा ने हमर नाक कटै छै मरकिया के कोई थूक नहि दै छै चारि जूता मारतै समाज में ओकरा जे ठेही उतरतै आ ओ कोन छौड़ी के भगा के लोन के नटवा बाप रे नटिनिया के बच्चा की जे जाने छै गेलियै से भरल पेट लगम 9 महीना के कि 8 महीना की जाने गेलियै की कहू सब मारे दूर छी दूर छी करबे ने करतै ओ छौड़ा के कोई चारि जूता मारबे नहि करै छै ककरा भगा के लो एलै ई सात पुस्त के नर्क में धऽ देलकै हम की जाइ करू? छियनि दीदी बुझलियै ठीक छै जाउ की कहै छी अहूँ सब कनि रस्ता पेरा समझेबै कहाँ चलि गेलै मौगी घरमे कखनो नहि रहै छै कखनो घरमे नहि रहै छै गे माय कि हम खाना बना कऽ देबै चलि रामचंद्र आनलकै उड़ारि कऽ जे हम ओकरा खाय लए बना कऽ देबै बाढ़निसँ झटबनि हम बाढ़निसँ हम झटबनि सतबरना बाढ़निसँ किसको गाली दे रहा है हम अपना पुतहु के बेटा के गारि दै छियै जे कधऽ कऽ धऽ अबै छियै आबैया काम भाँइ राँड़ी खा लैया कौन आ है जा कऽ तुम्हारा पड़ि पुतो रहल। हैं? तू हाँ, हाँ। हाँ तू आर के रहते हमर पुतहु हम चौक चौराहा नाक टिकट वाला जाइ छै किसका नाक का टिक काट लिए हैं हाँ हम नाश्ता पानी करने नहीं जाएंगे मोबाइल में रिचार्जो करवाना था 300 का रिचार्ज करवाए हैं ई तौला सन के ढीर लऽ कऽ चौक पर जेतै खाय लए हम कहै छियै कनि दूगो सामान अच्छा छै तो तौला सन के ढीर है तो हमको ना है आपको काहे भारी लग रहा है तऽ रामचंद्रा के कपार पर पटकि दही आ घर में रह नुआ साड़ी पहिर कऽ एहन कतौ पुतहु भेलैया नुआ हैं? साड़ी हम लोग में नुआ साड़ी नहीं पहनता है पहिरने पड़तौ खुट्टा में बान्हि कऽ पहिरेबै आ नहि तऽ शुरू से मारि कऽ हम ये सोच करबै। हमार मम्मियों ये पहनती है हमहू तऽ पहनते तोहर हैं मम्मी हमार तऽ बहन नट्टिन सब छौ नट्टिनिया गोदना गोदै छौ हम एहिठाम तऽ नहि अब गोदऽ जो देबौ। समझना है समझो एहिठाम तऽ नहि गोदना गोदऽ देबौ हमरा संगे रहऽ पड़तौ हमर सिंघाड़ा पुतहु का छै हमरा चटनी जकाँ चू गया आज मक्खी लग रहा है हमरा संगे हमरा जकाँ बनि कऽ रहऽ पड़तौ साड़ी पेन्हऽ पड़तौ भानस भात करऽ पड़तौ साड़ी पहनते हैं किछो से किछो मत हम बाजिए नहि खाना बना कऽ देबौ हम तोरा भात भतार के किछो नेने नहि छियौ हैं? ई हम एकरा खाना बना के देबै आइ भरि ढीर खायत आ पड़ल रहत आ राति रहत आइ खाते छाउरो हैं हम आबै छै, आइ यहाँ छाउरो के अपना साथ यहाँ थे बात। तब नाश्ता में 40 गो सिंघाड़ा खाते थे जब से यहाँ आए हैं तब से 10 गो से 12 गो खाते हैं कि बेकार हो जाता है आइ छाउरो के साथ बाढ़नि मारबै हम आइ छाउरो आबो अंगना मे ओकरो से फैसला जे भाग दुनू लऽ कऽ अबै छी जहाँ चलबै, जो घर में नहीं रह देबो आपका मन है कि जे जे आप कहेगा से हम करेगा करे पड़तौ ना ये जन्म में नहीं होएगा करे पड़तौ जे हम कहबै से कहतै नहि तऽ जा नटवा नटिनिया जहाँ अयता जा भटियारा वो सेल्फी ले लेता है जो भटियारा जतऽ छै ततऽ सेल्फी लैए हाँ। माय बापके सेल्फी लऽ कऽ आयल कोहा फुला कऽ एहिठाम सेल्फी लैए हम आइ छौड़ोके आइ सतबरना बाढ़निसँ झँटबै माय गे आइ भगा देबनि की रे की खाय ला- कहै छै हमरा खाय ला दे ना खाला बहू से मांगबै कि हमरा से खाय ला मांगबै रे हम धार नहि छियौ बाप के रे भूख लागल हाँ, है। तब जो ने बहू से मांग ना आपको बादाम का भुजा बोले थे लाने के लिए लाए हैं ए, लाल लाल छियै ना माँ हे हियाँ पर आई कथी भटर भटर करे हम भटर भटर वास्ता है छेला कुमर के छेरनी बहु उठा के लऽ एलै हँ चौक पर के सिंघाड़ा खाइ छलौ हँ सब कहै छलौ छौड़ा सब जे ओहिठाम भात पानि बाढ़ि देतौ समाजमे बजै छौ ई कोहा सबके ढेर लऽ कऽ चौक पर जेतै अहाँ सिंघाड़ा चौक पर खाइ लए गेल छलियै हैं ये कोनो नया बात है हम आदमी नहीं है चौक चौराहा नहीं जाएंगे हम सिनेमा देखने नहीं जाएंगे मोबाइल में रिचार्ज करवाना था हम नहीं जाएंगे हमको कौन कर ई देगा दिल्ली नहीं है दिल्ली जेना हम कहै छी ओना रहू बुझली ना दिल्ली ना है तो कथी हम बिहार है इसका क्या मतलब कि जैसे कहेगा हम वैसे रहेगा ये नहीं होगा हमसे आ माय के बात मानन करू आ नहीं मानबै तऽ फिर आप कमाई है तो आप मानिए ना हम कहला मानेगा आ माय बेलगा देत तऽ फिर हमरो भागे पड़ि जायत घर से माई पे लगा देगा माई के बाहर करो घर से हम दोनों रहेगा ऐसे देखै छी जे तऽ हम की देखबो उड़ारि कऽ अनलियै तू देखबो हम हमर तऽ सात पुस्त नर्क में धऽ देलकै। फिर ऐसा मत बोलिए हम स्टेशन हमरा पे तऽ बियाह किए सात थे ना पुस्त के नर्क में धऽ हाँ। देले तू तऽ जो स्टेशन पर रहिहे दुनू नचवा नचनिया सिरकी तानि कऽ हम नहि घरमे रहऽ देबौ। ना। घर बनायल नहि छौ, बनेने नहि छौ, ऐसे हमर नहीं बाप रहने। नहि बनेने छै, बिल्कुल ऐसे नहीं रहने देगा। अहाँ साड़ी पहन लू। साड़ी पहनता है हाँ। कहियो नहि साड़ी पहिरै छौ ना। लऽ एलियै तऽ बड़ बढ़िआँ लऽ एलियै, तऽ हम घरमे रखलियै। तऽ जेना बेटी पुतहु रहै छै, जेना हम रहै छियै तेना रहतै तब ने हम रखबै। समाजमे नाक टिक्का देतै। आयल छलो दू गोरा दूरा पर उड़हब दै लए। कथी जे भात कहै छलै? पानी बारि देत, चून तमाकुल बारि देत, दुआ दोकान दौरी नहि जाय देत अहाँके। जाहि दोकान पर दूगो लोक रहतै ताहि दोकान पर नहि ठाढ़ हुअ देत। हम हमरा? की करबै, कतऽ जेबै? हँ, तऽ उड़ारि कऽ लऽ अनलियै। जाइ छौ चौक पर सिंघाड़ा खाय लए एहि वेशभूषामे भरि पेट बच्चा लऽ ये कऽ। अहाँ साड़ी पहनबै? ना। तऽ नहि पहनबै तऽ चलू, हम छोड़ि दै छी अहाँके, दिल्ली पहुँचा दै छी। कब छोड़ देगा? दिल्ली। ना, हम दिल्ली नहीं जाएंगे। हमरा तऽ फिर हमरा भोज पानी सब बाँटि देत, गौवा खानो नहि खा देत भोज कहीं। हमरा लग रहबह तऽ जेना बेटी पुतहु साड़ी पहिरै छै तेना पहिरह, जेना हम नुआ पहिरै छी तेना पहिरह, आ नीक जकाँ रहह तऽ पुतहु जकाँ रहह, आ नहि एना रहबह तऽ जा दुनू प्राणी घर से। जब नटमे नटिनिया छह तऽ जा सिरकी तानि कऽ रहिह गाछी आ नहि तऽ साड़ी पहिरह, हम बड़ बढ़िआँ रखबह। नहीं आता है हमको साड़ी हाँ, पहनना। माय पहना देतै साड़ी। लऽ जोगे माय, पहना दे साड़ी। ला साड़ी ने नहि, हम पहिरा देब। पहना दे ने, घरे में तऽ साड़ी हो जाए। तो ये नहीं पहनेगा तो चौक पर सिंघाड़ा खाने कैसे जाएगा? हम ला कऽ देब। बाबू ला के देगा, चलो। हम ला कऽ देब, जाओ पहन लू साड़ी। चलो। हम आबै छियै कनी। जो। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन आरएमपी मैथिली कॉमेडी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।